कपिलेश्वर स्थान जाइ छलहुँ तऽ सोचलहुँ अहूँ सबके दर्शन करा दी। चलू देखाबै छी, बाबाके दर्शन करा दै छी। भऽ सकैए बहुत दिन भऽ गेल हुए अहूँ सबके दर्शन केला, हमरो बहुत दिन भऽ गेल है, तऽ दर्शन करा दी अहाँ सबके। शिवम बाबू किछु कहियौ अहूँ बाबा लग। बम भोले, बम भोले। चलू चलू, अहाँ सबके दर्शन करबै छी कपिलेश्वर बाबाके। आबि गेलहुँ हेँ कपिलेश्वर स्थान। इम्हर मंदिर अहाँ सबके शायद अखन देखाइत नहि हुए, हुए मंदिर सामने। चलू देखबै छी अहाँके ई कपिलेश्वर स्थान। हमसब घुसि रहल छी आब। ई कपिलेश्वर बाबा के सामने पोखरि छनि शिवगंगा, ई दरभंगा महाराज के छनि। हालांकि एहिमे लोक सब स्नान करै छथि और बाबा के दर्शन करै छथि। शिवगंगा पोखरि ई। हर हर महादेव। हर हर महादेव। आओ आराम चलू से। बाबा के दर्शन कराबी अहाँ सबके। ई बाबा कपिलेश्वर नाथ के प्रवेश द्वार है, तऽ अंदर चलल जाय। डेंटिंग पूरा पेंटिंग भऽ रहल है। हाँ, रंग तंग भेला, नीक लागि रहल छै मंदिर देखे में। देखियौ पंडाजी सब एकदम हवा दऽ रहल छथिन, डीलिंग। ई द्वारे सबसँ मुख्य द्वार कहि सकै छियै। ओम शंभू। हर हर महादेव। आओ पहिले पैर धो लेल जाय। चलो आओ पहिले पैर धो ली। ये कपिलेश्वर के कुआं, पुराना जमाना में इनार कहै छलै शायद, तऽ तब पैर पहिले धो लेल जाय। जरूरी छी। हाँ दियौ, अहियो पर दियौ। भऽ गेलै, 2 मिनट रुकू बाबा। बस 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 बस। आओ बाबा के दर्शन कयल जाय, मंदिर के अंदर आयल जाय। हर हर महादेव। हर हर महादेव। नीक से दर्शन करा दियौ। दियौ बाबा के दर्शन करी जाय जाओ। कपिलेश्वर बाबा के। चलू आगे घर। जय बाबा। पार्वती मंदिर। प्रणाम भैया। हर हर महादेव। पट लागल छनि ने? हाँ। नहि नहि, ठीक ठीक। कथी राम राम लिखा रहल छै? राति मे आरती मे कए बजे होइ छै आरती? 8 बजे अहाँ बैसै छै आ 9:30 बजे भऽ जायत। 8 बजे बैसला, 9:30 बजे खतम। आइ देखै छियै हम तऽ आरतियो हैत। बाबू कपिलेश्वर के पूरा डेंटिंग पेंटिंग चालू छै। इहो दर्शन करा दियौ। लेकिन बाबे ई हनुमान जी के मंदिर कपिलेश्वर स्थान के अंदर है। काली जी के मूर्ति है। काली जी के दर्शन सेहो करू। आगू जा कनी। ई गणेश जी के मूर्ति हो गए शायद, देखाइत हैत। पट लागि गेल छै, साँझ भऽ गेलै ताहि दुआरे। साई बाबा के प्रणाम कयल जाय। रिवर नंदी, एकटा आओर नंदी जी के मूर्ति छनि, देखबै छी। नंदी के प्रणाम कयल जाय। अन्नपूर्णा मंदिर आओ, अन्नपूर्णा मंदिर के सेहो दर्शन करा दी। ई माँ अन्नपूर्णा छै, इनको दर्शन कऽ लेल जाय। महादेव मंदिर के सामने सामने अन्नपूर्णा मंदिर छै, कपिलेश्वर बाबा के मंदिर के सामने, पूरा आमने सामने। ई सामने कपिलेश्वर बाबा के मंदिर भऽ गेल आ एहि कात माँ अन्नपूर्णा के मंदिर छै। के आरती ला बाजै छी यौ। सब चीज ई चांदी के छै बुझाय के पीतल के, पता नहीं। नाग सांप महादेव के। और ई रात के आरती के तैयारी भऽ रहल छै सबटा। बाबा बेलपत्र किया खोटि रहल छियै? रात्रि श्रृंगार रहे। राति के श्रृंगार आरती ले बाबा, ई राति के बाबा के आरती लेल तैयारी भऽ रहल है। चारि मुखी सेहो बाबा के। चारिमुखी बेलपत्र। राम। हाँ, सब पर राम राम लिखल जेतै ने बाबा? महादेव के राम नाम प्रिय छै। महादेव के राम। महादेव मोने मोने राम राम जपै छथिन आ राम मोने मोने शिव शिव जपै छथिन। ताहि दुआरे कपिलेश्वर एलहुँ आ बाबा के प्रसाद यानी कि भांग गोला सब राखल है। एकटा गोला अहूँ दऽ दियौ। नहीं नहीं, हम नहीं दै छी, अहाँ देबै तऽ दऽ दियौ। चलू और आगू अहाँ सबके किछु किछु दर्शन कराबी ई बाबा के। आब हम सब आगू निकलि रहल छी घर के तरफ, तऽ बाबा के दर्शन करा पान नहि देलहुँ अहाँ खेबै यौ? सब। हाँ, पान तऽ जरूर खेबै। कपिलेश्वर में बहुत बढ़िया पान लगबै छथि संजय बाबू। संजय बाबू लग पान जे छै। हाँ, ई संजय बाबू के दुकान है, पान खा लेल जाय। पान लगा कऽ दऽ देला है संजय बाबू। पान अगर नहि खेलहुँ तऽ की खेलहुँ? ये संजय बाबू, ग्रहण करियौ। निकलि रहल छी घर के तरफ मंदिरसँ। कृष्ण बाबू, पान केहन है? एक नंबर। पान बहुत बढ़िया लग रहा है। जागा। मौसम बहुत सुंदर भऽ गेल छै, पानि भऽ गेल रहै साँझमे, ठंडा मौसम भऽ गेल छै। चलू तहन, आब भेट हेतै अगला ब्लॉगमे, ताबे तक लेल हर हर महादेव। हर हर महादेव। आ ब्लॉग के बेसी से बेसी शेयर करू। अहिना अहाँ सबके मिथिलाके चीज सब देखायब, अपडेट राखब हम।